कहलियै छोड़ा के नौकर न आबै ला, कथी ले घुरि के देबै ना संगना, तते तकलीफ होइए जे की कहू। रामलाल भैया। के छी रे? गोर लगै छौ गौ। बस गोड़ लगै छी, सब ना गोड़े लगै छै का। कहने रही न नौकर दे। हाँ, की भेल बुआरी? आँय? भेटलै एकटा लड़का। बस जो तोरा कहने रही लड़की नौकर की लड़का? लड़की भेटतै तब न, लड़के भेटै छै तऽ। अरे लड़की ला 5 टका बेसिए लेते महीना के, ठीक छै, लेकिन नौकर लड़की होना चाहिए, ओकरा फुल फैसिलिटी देबे। फुल फैसिलिटी देबे? हाँ, लत्ता कपड़ा 4 जोड़, दुर्गा पूजा में अलग से मिठाई अलग से सब चीज देबे। लेकिन हे बौआ, हाँ भैया, कनी प्रयासे अगर करऽ पड़ै छौ, करिए का, झूठो फूसो बजिए का बड़का सेठ ल राखि दै छी, पैसा के अमार लगल रहत, पैसा पर एबो करै छै। ठीक छै भैया, एक और प्रयास करै छी, देखै छी आब भेटै छै। हाँ, प्रयास कर ना, तोरा हम कमती में नहीं बेसी 100 टका नाश्ता आर खाइ लए दए देबौ। 100 टका नाश्ता देबो? हाँ। तब जाइ छियौ, जोगाड़ लगा देबो कोनो से। आ कनी देखनु, देखै में कनी सुगा के ठोर जकाँ रहना चाही, ई देखै नहि मे सुगा। भकोल भी से एना करने रहे ना, से नहि। सुन न, 50 टका और कनी बेसी दिहा न। जो दए देबो, ले के तू चलि एबही। हाँ। हम तऽ 100 कहलियो। हाँ। मन खुशी हेतौ तखनी, अगर देख के 50 टका और थेप जो, जो। एकदम रसगुल्ला ने नेबो, टेंशन नहि ले, रसगुल्ला ने बाप नेबो। रे बाप, लेकिन तू नीक लोग छी। ठीक छै, जाइ छियै तऽ। वहीं टा तऽ आबै छी अंगना रे, जहिया से तोर भौजी चलि गेलो छोड़ि कऽ हमरा, तहिया से इएह दशा छै। देखल नहि छै भैया, जाइ छियै हम। ना ना। एकटा कुकर में भनसा करै छियै, 7 दिन पर माजै छियै। 7 दिन पर? हाँ, सीटी छोड़ा दै छियै, भाप निकलि जाइ छै, भात खा लै छियै, ओहिमे एको दिन जरे तरे नहि छै, ओहिना पानि लगा देलहुँ, चढ़ा देलहुँ। छिपा छै से माजऽ पड़तै ने। अपने से माजै छ? की करबै, देखै छियै ने दुख, एहन दुख सात घर मुदै के नहि दिअ। आ लड़की रहतै ने, देखियो के मन एक रीति आराम हेतै, अगल बगल में खड़ा हेतै, ओहू के हवा बिहार से फुहार से मन खुश हेतै। बुझै तू धिया पुता जो कते है। बात कहबो। जल्दी जोगाड़ लगा के जो। ना बुझला ना। जाओ। लेकिन लेबो 200 टका, लेबो बेसी। हे लगले कहै छी 150, लगले कहै छी 200, मन बढ़ले जा, जाओ। कहै छै रसगुल्ला नहि हेत ना नहाबै लए तऽ। जो ने 150 टका फेरो दऽ देबो, जो। ठीक छै, हेले। मेला में जो, जो। ताकि केना नहाबै छियै। आज साँझ देख में चलि एतो, बहुते नीक छोड़ा कहै जे फटहा बुझाइए कि नीक बुझाइए, थाहे ने भेटै छै। भगवान हे दिन कर दीनानाथ, चलि आइह, कोनो से चलि आइह, बड़ फैसिलिटी देबो राम। देखी ते कतऽ से मोरि जरि कऽ आबऽ, आ सगठे लगल छै मन रामलाल नहि भैया। साफ करे के। रामलाल भैया। दिल वालों का दिल कहला का तुरंत लाके करार चलि एलियै। लूटने में आई हूँ यूपी रुक बिहार ना। लूटने, दिल वालों का दिल का आ सुन ना भैया। करार लूटने में आई हूँ यूपी ए, रुको ना, तुम बिहार। रुको ना। अरे डांसर तांसर छियो? नहि हो। तो छौरी छियै, एखनी छ। गीत किया गाबै छै? हैं? आब गीत रे, गाबै। तुझे करे चल काम दिया ये है मालिक। हाँ, यहाँ है हाँ, मालिक। मालिक, मालिक, हाँ। मालिक कहू कोन निकाल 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 निकाल। कथी सब सेवा कऽ दू कहियो ने और रामलाल मालिक। भैया। रा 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 रा, बड़ नीक। करेंट तुरंत कल तुरंत हाँ, लगा चलो। लिया। अरे ठड़ाओ ठड़ाओ, हसमान बाबा, हसमान बाबा। मालिक अहाँ जे जे कहबै से से हम कऽ देबै। अरे बाप रे और बाप। रामलाल भैया, हमरा पैसा लाबऽ ने, हम चलि जेबै। अरे रौ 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 अनिया अरे। हाँ भैया। अखनी जे तो खुदरा नहि छै बुझली, तो घुरि के आ ना, एकर तऽ काम धंधा देखै छियै, पसंद पड़ि गेलै 150 कि 200 देबो, तू तऽ हमर जिगर के टुकड़ा आनि देली। ठीक छै भैया, तऽ लाबै छै घुरि कऽ, घुरि कऽ आबै छै। मालिक। जो। मालिक कहियो ने कोन काम कराबे के। बाप रे बाप, है कनी काल बैठू एठिन, काम बादो में हेतै। हम मालिक। कहने रहियै छोड़ा के फैसिलिटी पूरा देबै, बैठू ना। हम एलियै हन मालिक काम करे ला, बैसे ला थोड़ी लन टाइम पास ऐसे करे पहिने ला। कतऽ काम करै छलियै या? ऐसे पहिले हम नहीं काम काज करे छलियै, कनी पाइ के दिक्कत भऽ गेलै ने। हाँ। तऽ कहलियै कि कतौ काम काज। पैसा के तऽ कोनो कमिए नहि छै। बाप रे, चश्मा लगियो देब आँखि पर। चश्मा देखियौ। सारा दुख टेंशन हटि गेल। अरे बाप रे बाप, जेना लगै छै अहाँ हेमा मालिन के अथी रह। बाप रे बाप, ऐसा पहिना जे छै से कतहु नहि ने गेल छियै? कतहु नहि मालिक गेल छियै। अरे बाप रे बाप, अरे यार में चूड़ी नहीं है? चूड़ी आ हटिया छै परसू खिना, चूड़ी पिन्हा देबै। एहिमे जे छै से लॉकेट कीन देबै, एहिमे औँठी देबै, एहि आरमे ठेसा कीन देबै। बाप रे, कपाल कते दामी। एहिमे कथी लगबै छियै? एहिमे रात के रानी लगबै छियै। हम दिन के रानी कीन देब हटियामे, ओहिसँ कनि। बाप रे, ठोर कते नीक। गप वाह वाह, अरे बाप रे वाह। अरे सुनू ने मालिक। समझ पड़ल जाइ छै। एहि सब एक रति सफा सुथरा कए लिअ। ठीक छै मालिक, हम सब कुछ कऽ लै छी। आ तकर बाद जे छै अपना आरके गरमा गरम चाय पीबै कुर्सी पर बैठ कऽ। मालिक। हाँ। आ लेकिन बड़ दिलदार छी ना। हाँ, खाउ छियै की? अरे बाप रे बाप, हाँ, खाउ छियै दिलदार। ठीक छै, तऽ हम काम पर लागि जाउ। हाँ, लागि जाउ। ठीक छै। अरे बाप रे बाप, मन एकरा से दूर नहीं जाए, लगे में रही। हाँ, करू। मालिक। हाँ। जलावन आर कहाँ है? जलावन रहैया। पहिले झाड़ू ला ना, पहिले बाहर सोयार दै छी। है नहीं या तो बर्तन बाद सब में धो दै छी। जलावन आनबे। बाप रे बाप, यार टाइट है या? नहीं, ठीक है, जते टाइट। एक रंगा के कीन दे, एक रंगा के। हैया झाड़ू। ठीक है मालिक। हाँ जे छै कहै छी जे बोल सोड़ के खाना ताना बनाओ, तकर बाद हम आबै छी। ठीक है मालिक, जाओ। कते देर में एबै? एक घंटा में। ठीक छै, जाओ। अरे बाप रे, मुँह जे खोलै छी तऽ जेना लगै छै अथी रह फूल फूले ले या। आ आबै छी। ठीक छै, जाओ मालिक। अरे वाह। मालिक मोचोरवा, ई बुड़बक है का बुद्धू। एकरा सबटा पाइ हम ठकि ठकि के आ एक पर एक कपड़ा सब खरीदबै, लहंगा खरीदबै, चोली खरीदबै, जीन्स खरीदबै, टी शर्ट खरीदबै, कानमे के नाकमे के मनटीका सब कुछ खरीद के एकदम फैशनमे रहबै चूर। जो तू अभी एक घंटा के बाद ना, तब तक हम। बाप रे, ई सब भारी लगै है। ये अहाँ ने देखियो कते चीज नाने एलू हो। अरे बाप रे बाप, तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार। मालिक, की करै छै? हुआ। कथी करै छी? नहीं नहीं, कुछ अपने के सामान दै छियै। देखियौ ने, बहुत सारे चीज नेने आयल छियै एहिमे, बुझलियै डार्लिंग? अहाँ तऽ कहै छलै कि मतलब एक घंटा मे एबै, तऽ तुरन्ते चलि एलियै। नहि, लगेमे हटिया लगल रहै, दोसर हटिया छलै लगेमे लगले ला। अहाँ बगैर हम रहि सकै छी? हमरा तऽ जते काल हटिया गेलियै, मन तऽ कछ माछ कर गेलै, कखनी जाय डार्लिंग के देखी। मुँह के झापने छै हमरा देख कऽ? नहि, रहै दियौ ने, एनाहिते पर्दे मे रहै दियौ। हँ, तब हमर मन हलुक हेतै। कतौसँ कोइ आबै छै आ देखै छै अपना आदमीके तऽ मन हरूस होइ छै। देखू ने। मालिक, मालिक। ए, हटा दे। अरे वाह रे ठकहरवा रे, तू लड़की छी कि लड़का के भाय छी? मालिक, मालिक, हम अरे मालिक, मालिक, सबटा उ छोरा केलकै, हम ने कुछो केलियै। उहे छोरा मैं ना ना। पैसा ठकलिया रे, हे, पैसा ठकलिया रे, पैसा ठकलिया ला। हम कुछो नहीं केलियै यौ। ला धरा। हम कुछो नहीं केलियै अयो, हमने कुछो केलियै। सबटा उ छोरा हमरा कहलकै कि जेना ना करबी पाइ ठोकेला, तऽ एना ना पाइ पर और तू केना के चले लिया मौगी बन के ठकैला? हे मौगी बन के ठक सब, दुनिया में ठक सबके कमी नहि छै। तब कहै छै बकलेल के धन हेतै तऽ ठक कहियो उपास नहि पड़तै। बाप रे बाप, ई ठक सब रहा। रामलाल भैया। हाँ। करेंट लावन 200 हाँ। टका। देबो। 200, करेंट 200। देबो करेंट, खूब पैसा देबो। एनिया बस, एनिया। जल्दी से लाबो। एनिया, ए तऽ खड़ा होता कते कते टका बो रे? 200 को 200 ए, करेंट। 200, एतै एतै एतै। 200। अच्छा रुक। 200 दुई करेंट। सौ टका दै छियौ। चल न, लेट है जे। अखनी लेबही? अखनी आन, खाली पूजा नहीं। बाद में लेबही तऽ नहि हेतौ, बाद में लेबही तऽ नहि हेतौ। छौड़ा के छौड़ी बना के कहियो लेबही टका ले, टका ले, टका ले, टका ले, टका ले। आइए तऽ तू बाबू के बियाह देख लेबही। सबटा ठक हारवा से रे रामलाल गाबै छी ठकै ला। आब रामलाल अपने से काम करते आ ओहि ठक उचक्का सबके फेलामे नहि पड़तै। ई हमरो मन कनि लोभा गेल रहा, तब कहै छै मन लोभी नहि होना छै। हँ ए रे ठक हरवा सब विभिन्न रूपमे ठक आबै छै। अच्छा चल, कम्तीमे केस तऽ एलै ने, खैयो कल लगा कऽ अपने छोड़ी बनबै, अपने चेहरा के अपने देखबै आ खुश रहबै। नमस्कार यो भैयारी, दीदी, बहिन, काका, भैया, भतीजा, अपने सब वीडियो देखै छी आ चैनल के सब्सक्राइब नहि करै छियै? अगर नहि बुझल यऽ तऽ एहि साइड क्लिक करियौ ने, अपने चैनल सब्सक्राइब हेतै, तखने ने अपने सबके नया नया वीडियो मिलतै देखै लिए। यौ हमरो आरके खुश रहब, अहूँ खुश रहब।